बल्ल बल्ल आज फ्री भए। यो कामको बोझले आज रिल्याक्स भएको छु। कोही पनि आएको छैन। अफिस बन्द हुने टाइम पनि हुनै आँटेको छ। अब निस्किनु पर्छ होला एकछिनमा अफिस बन्द गरेर पर्छ। चल तो नागरिकता बना देबो, बुझली कि नहीं? ठीक है दादाजी। चल, तोरा जे जे पुछतो से से कहिए, बुझली? नीक से कहिए, चल। ठीक है दादाजी। अब निस्किने टाइम पनि भयो, अब निस्किनु पर्छ। चल एलियै रे यार, चल ऑफिस। धत्तेरिका, जाने टाइममा को आयो टेन्सन दिन। ओ नमस्कार सर, ओ नमस्कार। नमस्कार। बस्नुहोस्। अच्छा, बैठै छी। अफिस बन्द हुने टाइममा आउनुभयो, के काम थियो तपाईँको? भन्नुहोस् छिटो। काम थियो भने अलिक चाँडै आएको भए हुन्थ्यो नि। की कहब, घर में नहीं जाने छ, गाय भैंस माल जाल बकरा बकरी छै। काम धंधा करैत करैत में बेर भए गेल। की करब, हमर ही पोता के नागरिकता बना के दह। नागरिकता अरे? हाँ हाँ, नागरिकता बना दो न बच्चा के। यति सानो उमेरमा नागरिकता हुन्छ काहीँ? जनदर्ता बनाउनु भएको छ? हाँ हाँ, नागरिकता बना के दह एकर कखनी काम लागि जेतै। नागरिकता तऽ बनायल रहतै तऽ तब ने नीक हेतै। वएह से कहलियै बना लै छियै, सबेर सकाल ठीक रहतै अगाड़ी दिना। अहिले उसको जन्मदर्ता पनि बनेको छैन। सुरुमा जन्मदर्ता बनाउनु पर्छ। 16 वर्ष पुगिसकेपछि मात्र नागरिकता बनाउने हो। की कहै छक बनबै लए? तऽ बनाबक ने जल्दी। ल ल, शान्त हुनुहोस्, म बनाइदिँदैछु। अफिस बन्द हुने टाइममा बेकारमा झोल गर्न आउनुहुन्छ। ल, म जन्मदर्ता बनाइदिँदैछु। बाबु, तिम्रो नाम के हो? मेरा नाम एमपी है। साला, कुन झोलमा फसियो आज? बुढो मैथिली बोलिरहेछ, बच्चा हिन्दी बोलिरहेछ, होइन? कुन ताल हो यो? यो बच्चा तपाईँकै नाति हो? ए, हमर नहि छै तऽ ककर छै? तोहर छियौ। अनि हिन्दीमा बोलिरहेछ त अनि इन्डियाबाट लिएर आउनु भएको छ? नहि, ई बच्चा भन्ने रहे इंडिया में पढ़ै छै। कनिए टा से इंडिया में रहलै तऽ हिन्दी ने बोलतै तऽ कभी कटहर बोलतै। ल ल, ठिकै छ, बनाइदिँदैछु। बाबु, नाम भन त। मेरा नाम एमपी है। एमपी अरे? के हो एमपी भनेको? मिनिमम पावर। बाबु, हजुर बुवाको नाम भन त। एमपी है। एमपी? हाँ, मेन पावर। बुवाको नाम भन त बाबु। एमपी है। एमपी? मैक्सिमम पावर। हैट साला, के खालको मान्छे आएको छ? एमपी एमपी मात्रै भन्छ त नि। बाबु, आमाको नाम भन त। एमपी है। एमपी? मल्टी पावर, मल्टी पावर। के हो मल्टी पावर भनेको? के हो यसको अर्थ? मल्टी पावर, एकर भाय बहिन जे जन एक जोड़ा छै, तै छै ओकर my के नाम हम मल्टी पावर भेलो। के तालको मान्छेहरू रहेछ यार, खानदानै एमपी रहेछ। ल ठिक छ, घर कहाँ हो? एमपी। फेरि के एमपी भनेको? मणिपुर। यसको जन्मस्थान कहाँ हो? कहाँ जन्मेको हो? बाबु, जन्मस्थान कहाँ हो थाहा छ? हाँ, मालूम है मुझे। कहाँ छ? एमपी है। के एमपी भनेको फेरि? मिर्जापुर, मिर्जापुर। ए त्यस्तो भन्नु न त अनि। अरे हम तऽ आयल रहियै नागरिकता बनबै लए, तऽ ई की बनाबै लए कहै छै? जन्मदाता बोलैत रहै, की बोलैत रहै? हम तऽ नागरिकता बनलियै। ई कर्मचारी तऽ लफड़ा तऽ नहि करै छै कोनो। अखनी जे नाम ठगाना ललित, तऽ जन्मदाता बनेबही कि नागरिकता बनेबही? जन्म दर्ता बनाइदिँदैछु। ना, जन्मदाता फनमदाता नहि लेबो, हमरा नागरिकता बना दे। हुँदैन क्या हुँदैन, तपाईँ कुरै बुझ्नुहुन्न। कथी ले नहि हुन्छ? नागरिकता बनान आएको छु त हमरा नागरिकता बना दिन्छ। अनि टाइम पुग्नु परेन त नागरिकता बनाउनलाई? यहाँ त देखी हम के आने छौ, रुक देखा दै छौ। तोरा नहि थाह छौ केना के काम करै छी। हे ई बना दे हमरा, हे ई ऊ की की कहै छी हम नहि, हमरा ई बना दे, जन्मदाता नहि लेबो, नागरिकता बना दे। यो हुँदैन क्या हुँदैन अहिले। तोरे कहना नहि हेतै। हमरा आरके केना बना लियै, ओहिने के बना देली एकरो। ए तपाईँको काम हुँदैन आज, गार्दै। हमरा नागरिकता बना, लिख तू केना केना के लिखै छी, नागरिकता बना के दे हमरा। ए हुँदैन क्या हुँदैन अहिले नागरिकता। तू कहै छी नहि हेतै, हमरा आरके जे नागरिकता बना लियै तऽ कोता जन्मदाता बना लियै ई कते तोरा कहै छै तऽ की होइ छौ? बेसी बुझै छी। यस्तो मान्छेसँग फेला परेको यार, हुँदैन क्या, तपाईँ कुरै बुझ्नुहुन्न। बनेबही तब ने हेतै, तू बनेबे नहि करबही तऽ हुरिया हेतै। तपाईँले हल्ला गरेर हुन्छ? कर्मचारी म हो नि, मभन्दा बढी तपाईँलाई नियम कानुन थाहा छ? कथी ले हुँदैन? बेसी बुझाइ छी तू, मुँह में लाठी हरबला देबो, सब दाँत तोड़ देबो। गार्ड दाइ, ओ गार्ड दाइ, निकाल्नु यो मान्छेहरूलाई। बोला ने की हुँदैन देबो तऽ भनेपछि गार्ड साहब के हम सबके देख लेबो, बोला। हुँदैन भनेपछि बुझ्दा बुझ्दैन गार्ड दाइ। की कर लेबही रे तू, की कर लेबही? मम्मी को, मम्मी को, मम्मी। दिमाग खराब गरिदियो यार, कहाँ कहाँबाट मान्छेहरू आउँछ। तात्तेरी दिन खराब भयो आजको, जाने बेलामा बेकारमा लफडा गरेर। फेरि कस्तो फोन आयो? हेलो, हँ पार्टनर, हँ पार्टनर, निकला लागले ऑफिस, हँ आबै छियै, हँ ठीक छै, हेतै आबै छियै, हँ ठीके छै, कोगा लागले। चलू आइ बहुत दिनसँ सोचने छियै पूजा तूजा करबे पड़तै। बहुत अशान्ति भए गेलै घरमे, बहुत चारू भरके हर हर कऽ कऽ टेंशन भए गेल छै। बहुत दिनसँ मोनमे एकटा बात उठलै। चलू आइ पूजा भइए जेतै, लागै छै करबाबऽ पड़तै पूजा सुख शान्तिके ने। पंडित जी हेबे करतै, चलू ने भीतरमे देखबै ने कोनो। भीतरमे छै कि नहि छै से देखऽ पड़तै, छै कि हेतै की। आखिन दान दक्षिणा कुछो नहि छलै। लागै छै की हल्ला दै छै, लागै छै चलि एलै, लागै छै सुतरि जेतै आइ। पंडित जी यौ। कहै छियै चलि तऽ एलियै हमे। प्रणाम पंडित जी। खुश रहू, खुश रहू। की काम से एलियै? शान्ति के पूजा करबै ले रहे पंडित जी, केना की कते दक्षिणा लागतै पूजामे? बेसी नहि पड़ै छै, एते मात्रा पड़ै छै। हाँ यौ, करि लिअ की पूजा, बात भए जाइ छै, 5 टाकामे भए जेतै। लिअ चलू, पूजा पाठ करि लेब तऽ। चलू चलू। लिअ तऽ आब हम चलि एलियै मंदिर तऽ लाबू पान सुपारी, की की छै सामान आरू आनै छै, चढ़बऽ पड़तै, पूजा पाठ करि लेबै, ठीक रहतै। डंडा चालू करू। भइए गेलै ने, चलू ओतऽ अगरबत्ती कर देब। आब कतऽ करबै पंडित जी पूजा? नहि नहि, बाकी छै ओतऽ एकटा बाकी छै। मरियो, कनि बढ़िआँ से पूजा तूजा करबै छी कि ओहिना एना ओना? बढ़िएँ से चलै मन छै से करबै छियै ने? हँ, बढ़िआँ से चलै छै। अच्छा, केना करै छै नहि करै छै पंडित जी, चलू। जे खातिर पूजा पाठ करेलियै ने, अगर पूरा नहि भेलै तब देखब ई पंडित के हम देखाबै छी। पूजा पाठ करू। हँ, बाकी छै। और कतौ छै? भए गेलै पूजा पाठ। पूजा पाठ तऽ भए गेल, हमर दान दक्षिणा मिला देतियै तऽ ठीके रहतियै। दियौ दियौ। ठीके छै, अहाँके दक्षिणा मिल जेतै। दुनू हाथ दियौ। ई हम नहि लेब ई 5 रुपया। हम एते 5 500 कहने रहू अहाँके, एते पूजा पाठ करा देलहुँ यऽ, सबठे पूजा पाठ भए गेलै, एते मतलब 500 टका भेलै। ई 5 रुपया नहि लेब, अहाँके पैसा राखि लियौ। ओते अहाँ कहलियै सब तऽ जाउ। ओतनी ने भेलै, लेबै तऽ लिअ, नहि लेबै तऽ नहि नहि लिअ। लेबै इहो ओते पैसा पूजा लए कऽ जाउ करेलियै। अहाँ सब। यहाँ कहलियै एते मतलब, एते मतलब की भेलै? एते मतलब 500 भेलै। केना 500 भेलै? ककरो पूछू तऽ 10 गोटा के पूछू तऽ अहाँके एतेक मतलब की भेलै, 5 कहतै कि 500 कहतै? मरियो, एते पूजा पाठ करालू यऽ तऽ 5 रुपया में पूजा पाठ नहि ने हैत? छोटे मोटे पूजा ने भेलै पंडित जी, कोनो बड़का पूजा नहि ने भेलै। बड़के पूजा मानू ने। नहि एकरा कोनो बड़के बड़का दाम पूजा ने नहि भेलै, एना ओना छोट मोट पूजा भेलै। ई 5 रुपया में नहि हैत। हेतै कि? चुपचाप राखू ने पैसा। तऽ राखू ने। लिअ, ई पैसा नहि लेब हमे। हे, राखू ने पंडित जी, नहि, राखू ने। नहि जे लेब। दक्षिणा चीज दै छै खुशी भए गेलै, खुशी भए दान गेलै। महा कल्याण। राखू, भेलै, चुपचाप भेलै। राखू। 5 रुपया में नहि हेतै एते पूजा हे, पाठ। राखि लिअ। नहि राखबै ने तऽ चलू एगो गोरो। अच्छा लिअ, नहि लै छै, नहि लै छै, चलू अपना रहू, चलू। ठीके छै, ठीक हँ हँ हँ, चलू चलू चलू। नहि लेतै तऽ नहि लेतै, चलू। एहन पंडित से दै से भंडार बरू गरीबे के दान कर देले। हँ यौ, ठीके कहलियै। ठीके कहलियै ने? गरीबे के दान मे गरीब के देबै, कोनो काम हेतै? गरीब दुखियारी बच्चा सबके। हँ, गरीबे के दान मे फायदा छै। हँ, चलू चलू। हे भगवान, सोचने रहियै 500 टका भए जेतै कमाइ, लेकिन आइ पूरा चौपट भए गेलै। केहन केहन जजमान सबके ठेलामे फँसि गेलियै सब। हे भगवान, गेल भैंस पानिमे। हँ पार्टनर, चलि आबै छियै। ए लिअ लिअ, चले लिअ, उतरू। मम्मी, उतर तब, चल स्थिर से उतरिए, गिर तिर पर भी। पैसा लाबू, पैसा हमर। क्या टका भए? पैसा हेतौ? 200 टका। 200 टका लै छै? तऽ कते लै छै? 50 टका, 70 टका जे छै जाइ से आबै छियै, आ तू 200 मांगै छौ? 200 टका लै छै। ओते दूर के भाड़ा तऽ 50-70 टका हेतै, 200 टका नहि लै छै। देलियौ। कथी ले नहि देबही? गाड़ी पर बैठलियै, अखनी ओल झोल करै हम छी। नहि देलियौ, हम सब दिना ओते ए, गाड़ी पर बैठलियै, ओल झोल करै छै, पैसा लगे भारी लग गया। एते लग से जे अहाँ लाबै छियै, ई सब अहाँ धांधली करै छियै आँय? हमरे गाम में आबि के हमरे धमकी दै छियै आँय? केना धान दै? गाड़ी कर 4 लाख के गाड़ी रखने छै, 10 लाख के शरीर रखने छै, कभी बेसी पैसा मांगे छै और रोड वाला से पूछू तऽ बेसी पैसा अगर मांगे छै। मतलब कि अहाँ लुटिए के खेबै तब ई कोनो बात यार भेल? केना के लूटे छै, केना के लूटे छै? केना के छियै? यार, गाड़ी जे- चलै छै, ई 3 लाख के गाड़ी चलै छै, 10 लाख के जान देने छै तऽ पैसा नहि देबै? ये बात नहीं है, जतेक भाड़ा यहाँ तते ने लेबै। हैं, चलै छै गाड़ी में ओल झोल मारे छै। घर लाबि के झगड़ा करबो, वोट टका नहीं ओतनी में मिलतै। जाइ आबै छियै, हम नहि देलियौ खाली पैसा। अब जे करना छौ से कर। अरे बाप रे बाप, दिमाग यार, एना वाला तऽ पहिले कथी तऽ अपने लेते। हमरा बात नहीं छै से बात बुझि। की वाला से लाबू ने पैसा, जब आइन देलियै घर पुगा देलियै तऽ पैसा लाबू ने। पैसा नहीं मिलत अहाँके। सिटी लए जाना है कि नहीं लए जाना है, से बात कहू हमरा। सिटी ला देबै ने, की भए गेलै? देखबै अखनी। तऽ की कहै छी ओते पैसा ले नहि ले, हमरा पैसा नहि छौ फाजिल। हम जतबी में जाइ आबै छी ओतबी में हम देबै। चढ़ लेलियै, कुछ कुछ कर अखनी ना, दिमाग हमरा तो खराब पहिले कर नहि देलकै। एमे भी तू चुप बगल हो, हम एकरा से गप करी। यार, ओना वाला तऽ नहि चढ़ती पहिले। नहीं चढ़ि लेलियै, चढ़ती, अखनी केना नहीं चढ़ती? बात करै छी, पैसा तऽ लगे मोह लागैया। झगड़ा कर गाम हमर छियै आदमी धमकी देबै छै। तू तोरा सिटी लए जाना छै कि नहि लए जाना छै? अहाँ गाम छै तऽ की कर लेबै अहाँ? की नहि कर लेबै से गप कह ने। ए, मैं उनटले चलि जाउ, उनटले पैसा मांगे छै तऽ लफड़ा देखाबै छी। लफड़ा वाला कोन बात छै? लए जाना छै कि नहि लए जाना छै से बात कहबत ने। हम ओहिसँ बेसी नहि बुझै छी। यार सिटी पर चढ़ि रहलकै, अखनी पैसा मांगै छै तऽ लांग लांग करै छै। आब एकर गाममे आयल छै, एकर गाम हम की कर सकबै? लड़ैयो तड़ै करबै तऽ हम सकबे नहि करबै, ई मारऽ लगतै, हमरा की करबै? बड़ ओहिसँ बढ़िआँ पैसा तैसा छोड़ि दै छियै, चलि जाइ छियै। हेलो, हाँ यार, हाँ की छै? ए ठीके छै यार, यार गाड़ी लए के आयल छियै। ए ले, एना वाला गप छै, ले ले, हम चलि एबो, ले ले ले, टाइम में हम पुगि जेबो, ले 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 ले, निकलि गेलियै हम, निकलि गेलियै, ले। हे भगवान, हम लुटि गेलियै, ई बर्बाद भए गेलियै। हे भगवान, हम ई की करलियै, की लगेलियै? ई 80 टका आलू आनि कऽ ई 25 टका जे बेचलियै, माथामे की भेलै? जेहो लगानी लगेलियै ओहो नहि ऊपर भेलै। हे भगवान, आ जकरोसँ कर्जा लेलियै ओकरो नहि दिअ सकलियै। आब एहिमे हम की करबै? सब किछो चौपट भए गेलै। हे भगवान, चारो बगर से सब काम एके बेर बजरि गेलै। ई लार धान, ई खेती खोला, ई बाड़ी सब हमरे कपार पर बजरि गेल छै। कते काम करबै? हे हे भगवान, कोने कोने दियै नहि दियै से ठेकान नहि। की करियै नहि करियै? हटियो नहि बिया रहल छै। कोबी सब फलकि सलकि गेलैए, काटै बगैर ओहि नंगे छै, कोइ नहि छै घरमे। की करियै असगरे? हे भगवान, से हमरा माथा दुख। हँ पार्टनर, कतऽ छियै? ए लिअ लिअ, हम आबै छी, ओतहि आबै छी। की कनी देरमे हम कनी देर काम सकि गेलैए, कनिए टा छै, हम आबि रहल छी। ठीक छै, ठीक छै, ओतहि आबै छी। लिअ, ठीक छै, लिअ पार्टनर, ठीक छै, राखै छी। ए गप गपमे तऽ हम कोदारिओ बिसरि गेलियै। लिअ, कोदारि लए कऽ हम आबि रहल छी। आब पार्टनरो सब लए जाइ लए छै। ठीक छै, लिअ। क्लासबाट चकचक नगरिकन बस्न सक्दैन छैन, तँलाई तँलाई घाममा सुकाउँछु नि। कतिको पढाइ छ तँलाई सोध्दैछु। ल भन्, what is computer? आउँछ कि आउँदैन? आउँछ कि आउँदैन? आउँछ सर। ल भन्, आउँदैन हो? आउँछ सर। भन् न त, न त छोडिदिउँ। भन्, what is multimedia? आउँछ कि आउँदैन? आउँछ सर। त भन् न त। भन्छु सर। ल जा, क्लासमा गएर साँझ भएर पढ्ने। कस्तो कस्तो बच्चा बुच्ची पढिरहेको हुन्छ, दिमाग खराब गरिदिन्छ। जति पढाए पनि, कतिचोटि सिकाए त्यही पनि केही बुझ्दैन। सर, तल क्लास खाली छ, बच्चाहरू डिस्टर्ब गरिरहेको छ, एकछिन गएर क्लास लिइहाल्नु न। सोचैत रहियै एकछिन आराम करबै, एको आराम गर्न देलकै, दिमाग खराब कर देलकै। हम की कहबै, आब जाइए पड़तै, नहि जेबै स्कूल। जय श्रीराम। के छ सरको? किन आउनुभयो यहाँ? अलिअलि खर्च चाहिएको थियो। ए, हजुरलाई त अस्ति नै दिइसकेको थिएँ। फेरि लिन आउनु भएको छ। कति तपाईँलाई नै दिनु, अरू टिचरलाई पनि दिन छ। सरहरूको त अरू अरू बाँकी बाँकी छ। तपाईँ त अगाडि नै पेस्की लिनु भएको थियो, फेरि माग्दै हुनुहुन्छ। अलिअलि मिलाइदिनु। स्कुलमा पैसै छैन, पैसा आएकै छैन, म तपाईँलाई कहाँबाट दिन्छु? थोरै भए पनि मिलाइदिनु न, समस्या त्यस्तै छ। पैसा पैसै आएको छैन, म तपाईँलाई कहाँबाट दिन्छु? स्कुलमा त धेरै समस्या माथि समस्या छ। तपाईँ पढाइ हेर्नुहुन्न, विद्यार्थी हेर्नुहुन्न, पढाइ कसरी यो 8 महिनादेखि लकडाउन भएको थियो, त्यो बच्चाहरूको भविष्यमाथि तपाईँ केही सोच्नुहुन्न। खालि जति बेला पैसै पैसा पैसै पैसा भन्नुहुन्छ। कति टिचरहरूको अगाडिको टिचरहरूको बाँकी छ तपाईँलाई थाहा छैन? अरू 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 वर्षको 76 सालको सबै टिचरको बाँकी छ, तपाईँलाई मात्रै दिएको छु म। भर्खर पेस्की दिएँ, तपाईँ अब फेरि माग्दै हुनुहुन्छ। अहिले कहाँबाट दिनु म? जति बेला पैसै पैसा पैसै पैसा भन्नुहुन्छ, के हो यो? पंडित जी ले ठीक छै, रेडी भए कऽ हम आबै छी, संगे जाय लए पड़तै। मर कोई नहीं एलै अखनी तक। सबके फोन करने रहियै, कैसे आबै छियै आबै छियै, एते लेट लागि गेलै। चल आबैत हेतै बाटमे, तैयो दै छियै, फक्का मारै छियै। सुखले मुढ़ीमे किछो तऽ हाथे नहि लागलै, की करबै सुखले ने। ए देखै छियै पार्टनर सब बड़ी क्लास में बैठल छै लागै छै। ए पूजा पाठ पूरे पसारि देने छै। लेट भए गेलै। चल माँ तोरी के। ए पार्टनर चलैया, कोने रहियै? कते क्लास कोने रहियै पार्टनर? मर्द कते क्लास वेट करै छियै, ओ लेट भए गेलियै। ए यार आबिते आबिते लेट भए गेलै। की करबो, आइ काल्हि तऽ देखै छी ने, ओहिने छै खेती पाती, अंग्रेजी तऽ नहि कर सकलियै, वएह लोकलेमे काम चलबऽ पड़तै। ए ले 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 ठीक छै। कहाँ हाथ मारलियै? और सब कहाँ छौ? खोइ नहि एलौ सब। कहाँ एलै? आबै छै तो रस्ते में तो कोनो। ए ले चल बैठली, आदमी सब बैठल रहो, कते मारली? ए की मारबो मार तोरी के, ओ झलिया आदमी बैठ गेल ने, दिमाग चट के रख लेलको, पैसा की देतौ, दिमाग चट के। की भेलो दिमाग चाटै छै? तोरो आरके दिमाग चाटै छौ? एक तऽ हमरा आरो फँसि गेल छियै, तोरो आरो। कोन बकलोल कस्टमर चढ़ि गेलै रे, ना बाप पैसे देल ना मानैत रहे तऽ। की कहलियै हे, तू आनबी ने अंग्रेजी संग्रेजी चलते, की करबी लोकले में चलता है। ए यहाँ में मैनेज करब ना बदल ले, की करबी आप लोकले में फका मार। हां हां ले मार यार तू बोल तुझो। हमर तऽ की कहियो सार, एकटा 50 टाका सरकारी रसीदो ने कटालको, बुढ़वा घरे पर पागल कर देलको, हमरा दिमाग खराब कर देलको। ले तब ले, हम पता लगबै छियो, पार्टनरो सब और आबिते हेतो। हे रे हेबे देखै छियै आबै छै होतै बिहार चल आउ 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 पार्टनर। अंग्रेजी संग्रेजी ला के ले कि नहीं ये पार्टनर? की करबी लोकले में काम चला, तो हाथ तऽ नहि लागलो। सिटी चलबैत रही पार्टनर, एकदम धुने पैसेंजर सबके बोझ बोझ के लागैत रही। की कहो यार, एहे साला न खट्टू पैसेंजर चढ़लो, दिमाग चढ़ल के ओते दूर से लए के लिए पैसा मांगे तऽ पैसा दै ले ने चाहे, साफे कहि नहि देबो हम कहि कोनो बात, पैसा झिटबो कहि देबे ने करबो। मैं पूरा बकझक भए गेलो, लड़ाइ भए गेलो लास्ट में। लास्ट में जो भाग जो बहुत बकचोदी करलको, लास्ट में पैसा छोड़ गेलै जो ओहिनी मार तोरी के दिमाग खराब कर गेलै। ओहिना झंडू राम रवि ने तऽ कहियो कुछ कमा नहि सकबी तू। यार पैसा तने जे की करबै, लास्ट में माथा खराब भए गेल, हम छोड़ देलियै। हमर की कहबो, हम तऽ दिन भरि वएह आब जा रही 10 से 4 बजे तक पेलैत रहल। प्रिंसिपल कुछ करैत नहि रे, असगरे पेलैत रहे पेलैत रहियै हम दिन भरि। न प्रिंसिपले हाथ मारा देलको, न मैडमे कुछो हाथ लगा देलको। की कहबो, हमर तऽ जिंदगिए झंड। रे पंडी कही कते तानलियै? खूब तानने हेबी ने? हम तऽ की कहबो, कहि के एकटा एलो जजमान, ओकरा से ताने लए खोजलियै, ओहो नहि देलको, सब पैसो घुमा के लए के चलि गेलो, कुछो नहि देलको हमरा। ले तब तोरो तहिने समस्या छौ, गड़बड़े छौ तब तोरो। की कहबो आ एकटा झंडे महिला से एकटा बचि गेलियो हमे मारि खा लेतियो हमे। मारलको नहीं ना? नहीं मारलको। मारतियो ना तोर सब पंडित खोदा देतियो। झूठे साझा जे खुदा पर के पैसा तानित रहे छै, सब ठीके कर देतियो। कहलियो पहिने जे पंडित जी नहीं कर तू तो वएह काम जे करैत रहे छी, कोन दिन और नीक से मारि खेबी ना तब तोरा था हेतौ साथी की कहैत रहे। तो बोल ने कुछ यार, तू ने कुछ हम सुनबै छी। अच्छा सुनबै छौ, रुक मारेल दे पहले ना। हमर तऽ की कहियो, भोरे भोरे एकटा बुढ़वा आयल रहो, दिमाग खराब कर देलको। सार कनिए टा के बच्चा ला के आयल रहे, ओकर जन्मदाता नहि बनल रहे आ कहैत रहे नागरिकता बना दे। 50 टका के सार एकटा रसीदो नहि कटालकै। बच्चा के नागरिकता बनल आयल रहो। लाठी से झंडे हमर कपार फोड़ देतियो, देह हाथ तोड़ देतियो। हमर सेक्रेटरी बचालको आए, हमरा तुरंते हल्ला करके बोला लिए सेक्रेटरी लो, तब बुढ़वा सबके निकालको। साथ दिमाग खराब कर देलको। कोन बकलोल बुढ़वा रे एकरा दिमाग तर मतलब दशा सब एकरे खराब है ना। सार एको टका आबन देलको, 50 टका के दस्तूर ने कटालको बुढ़वा। सार कोन बुढ़वा चल एलै सबके माथा में की भेल छौ आइ तक? आ जे छौड़ा के लाके आयल रहो, ले ना ले बुझली ना, कहै नागरिकता बना देल तो वही छौड़ा सब पूछैत रहे बड़े नाम की छौ तो एम पी, बाप के नाम की छौ तो एम पी, दादा के नाम की छौ तो एम पी। सार दिमाग खराब। तकर बाद सार पुछलियो गाम घर कतऽ छौ तो ओहो एम पी, आ जन्मल ही कतऽ तो ओहो एम पी। आ माय के नाम की कहलको बुझली बा? मल्टी पावर। बुझली बा? मल्टी पावर मतलब की? हाँ, ओकरा पुछलियो मल्टी पावर मतलब की बोलो, तो कहै छै हमर माय के 5-6 टा धिया पुता छै तऽ मल्टी पावर बा। तब राखलको वाला नाम की? हमरा लागि गेलो लागे। आ ओहो में की बुझली बात, थोड़ा सा पूछैत रहिए तिम्रो नाम के हो तो कहै छै मेरा नाम एम पी है। सर हिंदीए में बोलैत रहे तो हम कहलिए सर इंडियन छै की छै ई, सर हमरा फसाबो करते जागीरो जात हमर। तना तना भए गेलो ऑफिस में की कही। बुढ़वा की बोलो बुढ़वा? आ बुढ़वा के तऽ बड़े बात छोड़ दे, उ तऽ लाठी से आइ हम बचि गेलियो, न तऽ सर हमर कपार फोड़ देतियो ऑफिस में। हमरो के कहानी सुनि लेली, तोरा केना बोलो बता? यार तू कहाँ सुना लिया, तोरे अपन सुनी कर ली तू। हम की कहो, सब काम एके बेर बजड़ गेल छौ। 80 टका बियन आलू रोपलियो, उखाड़ के 25 टका बेचे छियो, की करबो। ओना लार धान गोभी सब फलकल जाइ छौ, सब काम हमरे करे पड़े छौ अकेले, की करबो। एकदम ठीक गप करी, एकदम ठीक गप करी, सब बड़ा बढ़िया आयल छै ने। यार सुनिया, कतबो काम करै छियै, दिन भरि काम करै तऽ थाकि जाइ छियै यार, एना लगै छै ने यार सुख दुख जे शेयर करै छियै यार, बहुत आनंद आबै छै, दिल में सुकून। एकदम ठीक बहुते लागै छै, सुकून एकदम मिलै ठीक छौ। बात। सही कहली। तोरा आरके जे भेटै छौ ना मन में एकदम सुकून मिलै छै। यार भरि दिन गाड़ी साड़ी चलबै छियै ने, पूरा देह हाथ दुखैत रहै छै यार, एना वाला बैठै छियै ने यार, दिल में बहुत सुकून आबै छै, की आनंद महसूस होइ छै, एकदम थकान पूरा दूर भए जाइ छै यार ने। हाँ सही कहली, सही सही बात कहली। कहली। ले एकर मतलब लागै छौ सबके जिंदगी झंडे छौ, बुझली ना। ले चल, ले चल भेंट हेतै आब आगू भेंट। उठ ना बड़ नीक से उठ। लागि गेलो लागै छै सब। दोसरो दिन आब जाइ छियै।